ले कस के बांधि देलियो। एहिमे 2 किलो टमाटर हौ, 2 किलो भंटा हौ, 2 किलो लहसुन हौ आ प्याजो हौ बेसी आ दालि धऽ देलियो 3-4 किलो। आगे ओते सामान धऽ देलियै। कनि बेसिए के धऽ देलियो। दियादनी सब ना हौ, ओकरा सुन के एते एते दऽ दिया है, कैला तरकारी सूख जाइ छै। हमरा अर्जुनमा बौसन आ नहीं रूपचन बौसन बनिहे, बुझलियै? राड़ वाली है, ओ सब एकठा है। गे तोरा पुतहु सन केना बनबू हम? हाँ सेहे कह दै छियौ, हमरा पुतहु सन कभी नहीं बनी आ बनो नहीं देब। बाप रे बाप, पुतहु सब बड़ खराब होइए घर के। आई बुढ़िया मौगी बड़ चिकन दूध के धोइल। हे भंडारी, तोरा हम कुछो नहीं कहा गेलियो त बीच में टट टट बजै छौ। गे छोड़ दही ना, ओहने चिचियतौ। नहीं गलती, तू ला जो। देखी नहीं छी केना बजै से। जे ओहने बजतै, ओहने जरतै, ओहने मरतै। तोरा जे दै छौ बान्हि के से तू ला जो। जा सुन, नुआ बेच गेल, नुआ लेने आबै गे नुआ छोड़ दे ना, हमरा बहुते है। लहंगा दोनो दियो लहंगा। है पेटी में से एगो नुआ दह। हे कौन पेटी में से नुआ दी हम केकरा? अंजलि के एगो नुआ दह ना, कुछो नहीं देलो तो एगो नुआ नहीं देब। हमरा देने से हम दिए गा। ओना नहीं बाज, छड़ा कता है? छड़ा हम क्या गेल, छड़ा कता गेले से? तोरा से नहीं मांगबे, हम बेटा से मांग। बेटा तो पहनिया बा साड़ी कि हम पहने छी, कहै छी नहीं हब हमरा ल। कीन के ई वाला दे। लेबै त दै छी। उ वाला कैला लोगे, हम पेटी में से लेबो। हट, हम अपना जाइ छी। हे भाग जा के अइले सा। बेसी नटंकी नहीं करू, नहीं देब हम साड़ी ताड़ी। बुझै छियौ तू एक नंबर के नंगटीनी छे, हम तो नहीं देबे ना। जाइ छी सुक्तिपुर वाली से जाउ मांग। ने, जाउ जाउ, हम कहै छी भन्ने हमर एक साड़ी बचि जायत, सुक्तिपुर वाली दऽ देतै, झरका देतै बुढ़िया के। बेटी के बोला ले दुइये दिन पर। आ ना कनी बुढ़िया झरकाइए देबो हम। सुक्तिपुर वाली कथी? सुना, एगो नुआ दह हमरा बेटी के अंजलि के। ओकरा कहली एगो नुआ देला त छाती फटै छै। तो हमरा कथी कहै छी? एगो ट्रंक में से हमरा बेटी के एगो साड़ी दऽ दह। ए हमरा नहिरा से भरि भरि के देने ट्रंक में के सारा के बेटी के दिए लगी। गे सुखल के तो कैला ऐठै छै जुठै छै जूना लेकर। आ ये बेटी आबे त अपना बूढ़ा पिलसिम से छोड़ा के दिए नहीं आबे ना साड़ी किन के। बूढ़ा पिलसिम त तोरे बांट दै छियौ। हमरा देली कि बेटा के दै छियै? गे बेटा के छी त तोहर अपने छी के भैडा है सब। देखो एना पट पट गाड़ी ने पढ़ने त हे, ई हम खचका देब अखन मुँह में हम से कह दै छियौ। तू नहीं देबी ना? नहीं, कतऽ से दूसरा आ बात ही अर्जुन माँ के कुट्टी कुट्टी नहीं कटवा देलो त फेर के हमरा तू मुंह झरका दे। हाँ। तो नहीं ते झरका तू हमर बेटा। कहै छै कि काट दे कान कुट्टी कुट्टी। गे my गाय न हमरा लागी केना झगड़ा कर छे, नहीं लेबू हम। हे, जा ना हैया कहाँ दूना। हे छोड़ दही अक्कल मुँह सुन के करफुट्टी सबके दुन्नू एगो मोटकी ई सुखल के ये के रंग आ, एकर बेटी पर छह गाली है बंठा भी। हाँ चल, हमर पिलसी भेटतै नहीं, 4 गो नुआ कीन के तोरा दयब। 50 का दिया कोई बोलतै। देखिए के बोलतै गे सतबरती कहै छै मछली के बजाबऽ गेली, मछली बजबे न करैया, रानी चन चन करैया। तीसी के बजाबे न तीसी चन चन करैया के बेटी। तो बजबे ला कोई। तो करै छै। चल, चल के बेटी, चल। हाथ चमकावत हमरा पर। चल, तब बस तकला। दे प्लेन तकले, प्लेन हम उड़ा देबै। दे आबै, प्लेन पर चढ़ाबै। जाओ। देखी। हे अपना उड़ जाएगा बुढ़िया। लागो है कि दे दिए रे। ए, कतऽ जाइ छी झोरा तोरा बान्हि के रे? छोड़ बे की ना देखै छी कथी मुँह? तो हमरा टोक नहीं। तोरा हम टोकी छु कहाँ? कथी एहिमे बढ़ले छै? कथू बढ़ले छै, तोरा कोन जरूरी है? कथी बनले के अंजलि? पूछा ना माई के, हमरा से केना पूछी छा? करंट था कथी देने हो से? चोरा के ल जाइ छी। देखे के माई केना बजी यो हो। रे सब के हमर बेटी दुश्मन हौ। एमे कथी सब निकले देखी ता? कथी सब है? आलू प्याज सब है, लहसुन सब है, तरकारी सब है, कथी है रे? हौ बाउ, हौ बाउ, 1 बोरा। रे 10 बोरा देबे, तू हमरा कैला बोलबे रे? हमर संपत्ति आब। ओते ओते जे दै छी बिलटा देबे हमरा सबके। एक झोरा दै ने उतार। रे अर्जुन मा देख, एक तो रे भाव के तोरा काजे नु। उतार। रे उतार। कच्ची। अपन सामान ला जा। हाय रे रे क्या कहिए के छोड़। देख अर्जुन मा, एक तो तोर बाप सारी नहीं देलको हमरा बेटी के, आ जे हो देने छै से छीने छै, ठीक काम नहीं करे छै। चल एगो साड़ी दऽ देतौ, लेकिन एते एते बोरा भरि के जे दै छी नहीं बैठबा। जे ओकरे कहला से होतै? हम उपजैले छी। हट। गए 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 गए। दीदी। भाई ये जे एक बोरा जब पठाबै है आ एगो साड़ी दऽ देबै तऽ कथी बचत दिया? है दीदी, साड़ी के 500 के 1000 रुपया वाला साड़ी दिया है। अरे 200 के सामान बल किलो गेले त ला जा दियो ना, तोरा ले ले खिसिया गई। रवा एक बोरा दुइये तीन सौ के है। रे कोन फुटा तो मैं तरकारी सरकारी तो तरकारी कते के होता है? ई कमे पड़तै, साड़ी बहुत पड़तै। हां त त फुटा दिमाग लगा के नहीं देलिए रे साड़ी, उ साड़ी लगे और आयल छले मचाइने बुढ़िया आ केना केना का भराइ दियो। ये दऽ दै छियै। हां जाओ दऽ देबै। एक तऽ तेहन हमर बहिन जाओ गोरो ने लगलक आ साड़ी दै छी हम छो गरीब। माय। की हौ मन में रे? नहीं देबही हमरा बेटी के तरकारियो उरकारियो? माय गे, मजाक केलु। हम कहली सुक्तिपुर वाली के बिना भेटले जाइ छी। बिना भेटले जाइ छलियै, साड़ी मंगलियो से नहीं देलकौ। हम पुछलियै तऽ कहलकै देबी कि अगिला बेर जे जेतै तऽ 2 गो के बदले 4 गो दऽ देबै। हाँ तऽ ले उठा। ले ले, पकड़ पकड़, लऽ जो जल्दी। तऽ कहै छी एक बोरा आर तरकारी धऽ ले। धइये लेबै कि तोरा कथी होइ छौ रे? देबी गाय? हाँ तोहरा लाते सत बात नहीं बना, सब बात तोहर बुझी छियो। हाँ हाँ जा जा जा, तू बड़ बुझै हम छै। जाइबे करै छियो। जेना बुढ़िया मौगी भऽ गेल रहे, हमर माय कुछो बुझबे नहीं करैया। जो। देखो बाबू, अर्जुन के पैसा देने छियै आ पैसा जे मांगे छियै ने तऽ उ छाड़ा भागल फिरे है के कहे सही समय होतै ने तब देबो पैसा। कते पैसा देले छी रे? देखो ना सब लिखने छी हम। जै बारी में अर्जुन भीम रहे भेल ने हाँ। तऽ घर खर्ची के लागी 50,000 रुपया रहे मांगने। अच्छा आरो? आरो पैसा ओकरा पर है जे ओकरा घर में खटपट भेलै तो उ छड़ा के मन नहीं मललकै गांव में रह के, तो जनकपुर जाय के लागी हमरा सब फोन 20,000 रुपया मंगलकै। अच्छा और? आरो? हाँ। उ छड़ा ओए गेलै तऽ 20,000 रुपया देने रही जे सटि गेलै। उ छड़ा हमरा फोन फोन कऽ के कहलक अर्जुन जे भैया हो फोन पैसा भेज, तो ओकरा 30,000 रुपया फोन भेजलियै। ए जमा कते भेलौ? जमा सुनबै छियो कते है जे जे जनकपुर रहे नै हाँ। जमा खर्च मिलेने रहिए हम आ देने छियै 60-70 हजार रुपया। आ तब उ छड़ा जे जनकपुर से अयलै तऽ हमरा कहलकै भैया विदेश भेज दा। बोलू हमरा जनकपुर में बड़ खर्चा भऽ गेल। तऽ हम कहली कोनो बात नहीं। तब विदेश के टुक टाक लगलिए हम, सारू के फोन करलिए, हमर सारू तऽ अर्जेंट है बड़का। हाँ। हाँ तऽ ओकरा फोन करलिए सारू जे एगो हमर भाइये लगतै टोल के, अर्जुन माँ के लगा दियौ, लगा देलकै। आब ई छड़ा की करलकै भाव, नहीं गेलै विदेश, उ गाड़ियो तक नहीं पहुँचलै उ छड़ा। धवा कटे रहल छी, धवा बोल ना। ओहि बारी में देलिए 2 लाख रुपया, तो सब मिला के भ गेलै 3.5 लाख रुपया हो बाव। तोरा बुझाइ 3 लाख रुपया दे दो। हौ वएह तऽ हमरा टेंशन है, उ कही सही समय एतै तब देबो। एनी घुसा। कथी है बात देखो ना, नहीं तऽ गाय चाहिए सर। ओ, तो हमरा एको कल फोन कर रहे। ओ बाव हमरा में उ जरा काम करे, विश्वास करिए ओइ जरा पर, आ ओ ना तोरी देने छी हम। 5 कट्ठा के लाल पुर्जा छी रखने। लाल पुर्जा? हाँ। हौ लाल पुर्जा रखने छी तब ने देलिए पैसा। हम कहली विशेष गिर गिर करते तो अपना नाम पर चढ़ा लेबै। अपना नाम पर? सोने चार ज्यादा उ छड़ा तो तब नहीं होता। ए उ छड़ा नहीं रहते तो नहीं होता है। केना होता? नहीं होते ना। हाँ। नहीं। तो कथी करबो बाबा? 4 गोरा के बैठो। ए 4 गोरा के बैठा के तब जे कहते तब देती नहीं। हाँ, नहीं मानती ना, ओकर उपाय है। अच्छा ठीक है, तै दुआरे तोरा कहलियो बाया पैसा नहीं बुरे। आर बुरे ना से ऊपर होती कि नहीं होता? हैं? कैला मारे जा हमरा तू? दिया दिन में तू हमरा कहले? अपने रह ससुराल में। तो ससुराल में नहीं, फोन नहीं पर। फोन नहीं पर दिमाग खराब करे चा। 4 गोरा के बैठाब, 4 के। दिया में बहुत मन लगलो, नहीं ना यार। 4 गोरा के बैठाब आ जते पैसा है जल्दी ओकरा से छेड़ाब। जो अखनी ट्रैक्टर ल। अच्छा होते खाली मरबे रे करे। गोर लगबो। आई मोबाइल छोड़े के गेली, देखै छी केकरा केकरा सब बतियाइ। कहियो नहीं हम एकर मोबाइल फिरने छी, केकरो से नहीं बतियाइ, सब तो घरे के लोग नहीं है। हमर घर वाला वो हम सब मर्दबे सब एको छोड़ के नमर नमर नहीं। हम झूठी बोले अपना घर आके जोड़ नहीं हो हमर घर वाला, हमर मन पापी वो करना। भौजी मोबाइल दे तो भैया के। कैला मंगल की हो? कैला? अब कैला मंगलक नहीं मंगलक से हमरा नहीं था। नहीं गेलिए काम पर से? जाय छली त बिसरा गेले भैया मोबाइल त कल के लकिया। ए तो एकटा बात सुन लू। हाँ। जाय छी काम करे नहीं तो हमरा घर वाला के दिमाग नहीं चटबै, नीक से काम करबा कर देबै। ए भाई कथी एते बेवकूफ छी हम जहाँ के घर वाला के दिमाग चटब हम? हाँ हाँ कते बढ़िया छी से हम बढ़िया से बुझै छी। लू मोबाइल जइयो जल्दी। अपना जेना बड़ नीक तो छबे छी खराब दुनू प्राणी कौन सा दूध के धोइल छी। हम तो एक बेर मना कर दी तो कोई फुटल नहीं होनी जीतू तोरा अपना जोरे उनटा हमरे ला बाबे जोर से बाजऽ लागी। सर मोबाइल लाबऽ गेलै कि सटि गेलै, करेंट लागि गेलै कि क्या रहि गेलै सर, लेटो कर देती काम में। 15 ही मिनट बाकी रहि गेलै 10 बाजऽ में। सटि गेल छलै। तोरे बहु सवाल पर सवाल पूछऽ लगलो हँ। कथी पूछै छलौ? कथी पूछै छल? चल ने कहै छियौ। बड़ा सवाल ओरे पूछैत रहे। सर काम में फोन ए ए कथी देखा के मिलै हमरा? भीन चली जोर भ गेलिए। रे भाई रे कुत्ता के बात नहीं सुन चल। अरे रे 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 रुक जा रे, के कुत्ता रे? ओके कुत्ता से अपने बुझ गेल होती, हमरा बुझावे के जरूरी नहीं है, बुझला? जा अपना काम से मतलब राख। अच्छा ठीक है, ये कुत्ता है नहीं जे 4-5 गो पंच के बैठबै छियौ आ तब गर्दा छोड़ै तू त बुझी। अखन तो हमरा कुत्ता कहले नरिया कहले बाघ कहले नरिया कहले घोड़ा कहले। रे केकरा पर 4 गो अथी बैठे? घोड़ा पर बैठे पैसा करा दै छी, पैसा करा दै छी, देख ले सारा भेट हो जा। कथी पैसा? पैसा के पैसा नहीं दै ई खाइ टाइम के भैया। त जाना 4 गो बैठे कहिया एकर दिन संवरतै? आ किनते हम हुरका दिए त पूरा गर्दा से छोड़ा त बेसी फर्क लागि जेतै। हां पंच तोरा गर्दा छोड़े तू देख ले। पंच गर्दा छोड़े दी कान धोआ दे रे। आय धोआ दे चल ना। हां बाकी सर तू तू हमरा की करेबे नहीं करेबे कुछ नहीं। चल घर में दिमाग खराब कर धऽ देब। जाइ छी कोनो दीदी सब लगी बतियाबो, कनि मूड फ्रेश करब, नीक लागि जाइ हब। कतऽ जाइ छ? कतौ जाइ छी से अहाँ गेला कहू ये? पूछ लेलियो तऽ बड़ दिक लागि गेलौ। अहाँ पूछब हमरा केला ये? के छी अहाँ हमर? गे सुखल की ओते तेवर में नहीं बात। हे तऽ जाओ ना होइया, कैला हमरा टोकै छी? गाँव के पंच तोही छे से गाँव में बौआ जाइ छे। हे हम बौआ चाहे छिछियाउ, ओइसे आगे कोनो जरूरी नहीं हबे। जाइ छियौ घरे अर्जुनमा के कह से बौ गाँवे गाँवे बौआइ छौ। तऽ जाओ ना होइया, घर रहती मर्दा तब ना, मर्दा गेलै काम में। काम में? कतऽ गेलो काम में? भैया जोरे गेलै काम में, कहाँ दुना आइयो के आप कमा के घर चला लेतै। चलेबे करतै कि तो कैला ओते अपसियात होइ छै? तऽ चलतै तऽ खैबे करबी हमहूँ की, घुमबे करब हमहूँ की, कैला हम अपसियात होइब ओते? महारानी छै गाँव के, घर घर दिया ले से जो। हाँ हम बुझे नहीं छी कोनो से, हमर घर वाला कमाइते हम एना निक निक पहरबे ना तो लोग के करेजा फटतै। जा सुखल की हमरा कैला करेजा फाटत, फटतौ अर्जुन माँ के जो ना। त घर वाला कमाइते आ सुक्तिपुर वाली जे ऐश मौज करतै तो कोई बोलतै से? जा चल कैला से। कोई बोलतौ गे। यार यार जा मिस्त्री लेबर रहत तब ना खटब। यो बैठ ले। लेबरे न है। लेबरे नहीं है। है ये हमर छोट भाई है। हां बुझलिए? हां अपना जरे जरे हां एकरो राख। हां आ जे लेबे वाला काम है से एकरा दियो, ई कर दे। खटबही बउआ हाय त खटबे त एगो बोरा ले ले आ चल ले उठा। हां हां पीरा वाला। हां ई सीमेंट के बोरा है 50 किलो वाला, पकड़ ना, उठा ना जल्दी जल्दी, हटा ना, हटा बोरा पकड़ 50 किलो वाला पकड़ ना। 50 किलो के हम छियै। से नहीं चलते हो, जब 50 किलो का पकड़ आई सीढ़ी पकड़ सीधे ऊपर चढ़। दोसर दादा ना हगा हगा जाती एते उठे भी हम तो। दोसर करा कदम और जो ये काम होए यो मिस्त्री दोसर कोनो काम है या? कोन काम है दोसर? वह काम है। गाड़ी ध दै छियौ ते गाड़ी मसाला वाला है रे। कल को सीमेंट वाला लगे ना मसाला बनाता है। बाबा तो उठावा तो ये तू अपने उठा ना। ए ठेकेदार जी काम करे वाला लायक न है लेबर। नहीं आ काम लायक? हां न है लायक ई काम। नहीं ना ना नहीं सर। तू बैठा, तू बैठा इधर। हम बुझ गेली ले बहुत। हां दोस्त भाई रो चल तू हमरा काम के हर जाने कर बुआ हमरा बोते ए कहीं आएला हे ताले बोरा पकड़, बोरा यार पकड़, बोरा यार धरा हम लगा बोरा पकड़। चल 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 थोड़ा बोते ना दोसर काम तेसर काम ऐसे नहीं हुई टाइम के बात चल चल भौजी जा हम तऽ काम कर गेल छलियै। हाँ, चलि एलियै। कैला चलि एलियै? छोड़ू ने ओ बात, पहिने सुखटीपुर वाली हमर कतऽ है? कतऽ से हम क्या नहीं गेली आ कैला छोड़ के चलि एलियै काम? रे भाई, यहाँ के घर वाला काम कर लिया कि जान मारिया। 50 किलो के बोरा हमरा कहै छलै उठो, आ एगो सीढ़ी वाला पर कहै छलै लऽ जो ऊपर। तऽ ओहि काम में कथी होइ है? कहत फूल एकटा हाथ में धऽ ले ऊपरी चलि जो, जे चीज के काम है से उठावे कहत जाइला कि ना? हम कहलियै भैया ठेकेदारी करी तऽ हमरो कथी ठेकेदारी कर। कर फुट्टा ठेकेदारी अपने मने कर लेबै कि गुनो रह पड़ी ओइ के लागी? ए, हम तऽ इहे सोच के गेल छली कि सिखेतै, हम ई सोच के नहीं गेल छली कि हमरा ई 50-50 किलो उठबऽ पड़त। नहीं उठबऽ पड़त तऽ नहीं करू काम, के दे गोरा पकड़ से काम करबे करब बाबू, हमरा देब कोनो कमा के से। ओहि दुआरे हम छोड़ छाड़ के चलि एलियै। भने चलि एलियै। काहे? बढ़िआँ। हमरा की था कतऽ हम नहीं से हम ठिका लगे छी बहू के खोजब का। कतऽ रहै छियै? घर में नहीं रहै छी तऽ। है जाना हमरा रूम में सा एकरा बहू के कतऽ रहै नहीं से लोग ठिका लेके बैठल रहे छै, कोई फुटा कतौ नहीं कमाई सकते, नहीं विदेश जैते नहीं एला काम करते तऽ करते कथी की रान गेलियै। बाबू। हाँ। वही छड़ा के जे कहली 4-5 गोरा पंच के बैठेबौ तऽ हमरा धाक धमकी दे चल, हुरके चला, हमरा मारा आवे चला। हुरका जाई अखनी। हमरा देह में दम नहीं है, चाहती तऽ दुनू भाई के चौर के मारतिए, लेकिन कहलिए बड़का विवाद भऽ जेतै ताहि दुआरे छोड़ि देलिए। भले छोड़ देलिए, तेरा बैसाबे ना तेरा गिर गिर काटे ना तहिया देबी गर्दनिया। ताहि दुआरे हम छोड़ि देलिए, हम कहलिए बाबू के पूछबै ने तब सार के पिटबै हम। अखनी लड़ाई झगड़ा नहीं कर, कान में धरे लेकिन ओकरा। हाँ, जानकारी दऽ देने छी कि। अच्छा भेल नहीं। आ कहलिए ट्रैक्टर 4 घंटा जोतनी चललै है। हर हिसाब लिखले से कि नहीं बढ़िया से? हाँ, हौ, ई कॉपी लऽ के गेल छलियै, कते घंटा जोतलकै या के जोतलकै से पूरा लिखाइ ले बही में। जो जो घर में कॉपी धाया। अच्छा ठीक है, तऽ कहिया बैठबो 4 गो पंच के? कहबो ने हम, जो ना। अच्छा कहिया। अरे बेटी, घर वाला बजे तेबरे में, घर वाली बजे तेबरे में, हम कहलिए अपन दिया देता कनका निमन काम धराय सार जाइत है, मातर कहैया उठो उठो। अरे बैठल छियै? नहीं खा रहू, दैया मैया निकाल। कतऽ गेल छलै? अहाँ कतऽ गेल छलियै? हम कतऽ गेल छलियै से छोड़ू, अहाँ काम कऽ के चलि एलियै? देखे नहीं छियै आराम करै छी से। आइए ओतने देर के काम छल। गे सार के बेटी, कामे नहीं कैलियै। की दिया कैला? ये काम में गेल छलियै अहाँ, सवेरे निकलियै काम में। उ काम होते हमरा बुते कैल 50 किलो के बोरा कही उठो आ सार 10 15 20 50 ऊपर सीढ़ी पर कही चढ़, सार मरे जाब तरतरा के वही पर। ये तो धीरे धीरे ना सिखबै काम। दो भाई हम नहीं सिखबे, ऐसा निमन हम चल जाब दिल्ली पंजाब, प्लेट उठाबी बोरा नहीं उठाब। कोर फुटा ओंठ जूठ उठेबे आ 50 किलो के बोरा नहीं उठी तोरा, तो मर्दावा नहीं छे। जना सार के बेटी बरदम गर छे त जो उठाबी। तोरा ना है जब मर्दावा रहती ने हम तो उठैती रे कोर फुटा कोरहीबा फार बांध लीती ना के मौगी बके जाऊं अथी उठावे लागी। त चुपचाप रहना नहीं उठेबे त सार। हम सोचली हमर भैया ठेकेदार है त हमरो ठेकेदार बना देत, लेकिन ई सार हमरा जाइते मातर लेबर बनबा लागल गा। तना। दियाद कथी के हमर? दियाद कथी के बाटल भाई पड़ोसिया लेखा होय छै से नहीं तोरा मालूम? हाँ सार ओहन दियाद के चूल्ही में नहीं झोंक देते। पड़ोसिया से बढ़ के होय है तब जानल ही तू, तब तू अपन मिला के काम करते अपन पेट भरे के तो ओतबो तो करबे ना। दो भाई, जे से काम सब करीते हम बुझलिए, बोरा नहीं उठाबी तब बेलचा चलबते सार, बेलचे रहैया हमरा टाके। बुझ गेली रे कोरफुट्टा, तू दिन रात इतने गीत गैबे आ घरे में रहबे। सार के बेटी तू वहाँ तक कतौ जाय नहीं दै छै। तो हमरा यह ना लड़ैत झड़ैत दुनू प्राणी जे बोली हंसी नहीं छी तो हमरा बड़ नीक लगैया। तोरा तऽ बड नीक लग गे, हमरा तऽ सार पसेना छूटैया भीतरे भीतरे, कमाबे नहीं तऽ खाइब कतऽ से। हे राजा ओते टेंशन नहीं लू, दिमाग पे असर करत। असर कते करी से हम ही बुझै छी। तू जो रे भाई घर में, हम काल्हि के काल्हि निकलबू इंडिया पंजाब। हाँ ये बात आगे कहै छली तहिए से, आ जखनी मन करत नहीं तखनी घरहु चलि आयब, आरामो करब। आराम करै हे सार, हम जैबू तऽ 1-2 साल नहीं हम आबौ। हे ओहन बात नहीं बाजू, नहीं तो हम जाहू नहीं देब, वही के चलते तो हम विदेश नहीं जाए देलियै अहाँके। हम 1.5 साल ना 2 साल 4 साल हम अकेले केना के रहब घर में? तऽ दे ना कमा के दे ना, हम अही ला रहबू जिंदगी भरि। कथी कहैत रही हमर मतारि देतै बाबू देतै तऽ कहाँ 50 किलो देलकू कहियो? आइए तऽ हम मंगलियो कहियो? भागा जाकी मांगा जाय हे कहाँ दोन, तोरा बाप मतारि से मांगा जब ऐसे निमन हम जनकपुर जाके जानकी मंदिर में केला नहीं बैठल रहब। हाँ तऽ ई भेलै मर्द वाला बात, एतने पर टिकल रहू ना, हमरा नैहरा के आस केला कर छी रहबै। एहिके मतलब हम भीख मांगे जाओ गाय? हम कैलाश करू आस में त रहबे तू। अच्छा छोड़ू बात सब, नहि गेलियै काम कर तऽ की भऽ गेलै, हँसि बोल के बाजू हमरा नीक लागत। तब तऽ गीत सुना लिअ। गीत सुनैया जो मोबाइल में धैल हो तू बड़ गीत सुन लिए। मोबाइल में तऽ सुनते सुनते कान पाकि गेल हब, कनि अपना मुँह से सुना दू ना। हमरा मुँह में से नहीं हो तू गाबा, हमर कान फाटि गेल। सुन अहाँके चिड़चिड़ाबै में नहि हमरा बड़ नीक लगैत रहैए। एक के थप्पड़ में पूरा चरचरा देबू हैं, चिड़चिड़ाई है। अहाँ कतऽ जाइत अहाँके साथ छोड़ब हम? कपिलेश्वर वाली के तरकारी लिए के रहतै तऽ कहतै 1 किलो दू ना, आ जब दऽ दै छै तऽ ओहि मौगी सुन के ढौआ दऽ दै छै। चिया नहि गेलियै कै लागी दऽ दै छै रे। कथी? अरे अकेले घूमै छियै भाई कहाँ? सार भाई काम के लायक नहीं हो तू, बेकार हमरा जने पठा दे छे ओकरा। कथी भेलौ हन? नहि कलको काम? नहीं केलको काम, गेलौ गो बुझली हमरा जने जरे जरे बरबनिया। आ जब वो जब पहुँचलो तो कहलिए एगो सीमेंट के बड़ा उठा के जो धया छत पर, तो कथी कहे हमरा गर्दा लगैया, हम नहीं ढोबो बोलू। हमरा बोलू तू ठेकेदार छे तो तू ठेकेदार बनाब, लेबर में हम नहीं खटबो बोलू। आपको ओकरा हम ठेकेदार बना दिए? केना ठेकेदार बनते रे बौआ, तो हल्का काम दही ना। हल्का काम कथी जे सार के फूल तोड़ा वाला काम दिया? हल्का काम हो जा कि बालू गिट्टी सीमेंट ईंटा ढोई पड़ते। रे बेटा तो कनी समझैती बुझैती से रे बौआ ये काम है कर, ढौआ हो तू दूगो तो तोरे हो तू तो कैला न समझैली? उ समझे वाला हाँ सार दूध पिया बौआ है, ओकरा कथी हम समझेबे गे? एकदम बूढ़ है के से खटे है के है, आ उ तो सार जवान जहान है 50 किलो के तो काखे में लके चल जेती ऊपर। छोड़ ओकर झंझट, तो मतलब नहीं रख, कोई नहीं मतलब रखते, वो अपन जिम्मेवारी वो अपने लेते। त तू केला तोरा छसना केला छुटित रहे है, तोरे काला पर तोरा लग गेली हम। आइ के बाद तू हमरा ई नहीं कह सकै छे कि अर्जुन माँ के अपना साथ काम में ल जो, से बात के तोरा हम बुझ ले बढ़िया जिका के तू। रे तो भूखले रहती तो तू देखल ले होत। पहले हम देखब नहीं, केला नहीं देखल बात हम सार कम हेतै नहीं तो भूखे मर जेतै, हमरा केला छसनार छूटत। कह दै छियौ आइ के बाद दिमाग में धर ले, हमरा नहीं कहिए। हे भगवान, हमरा भूखले रहते चूल्ही बंद रहती तो हम केना रहब आ तो केना रहबे? जो तोरा सुन के जे मन से कर।